लिअ मालिक पाइ जते लेने छी तते ये। पूरा पूरल पैसा छौ ना? हाँ पूरा पूरल ये। ठीक छौ तो नाम काटि देबै मालिक। ठीक छौ ना बाबूजी, हमर बेटी के किरदानी देखथिन आ पूछथिन अपना बेटी से की भेलै कन्या, की भेलै? जे लड़का से ई नफरत करै छथिन वएह लड़का से देखलियन बेटी के बतियाइत। फोफी ई की सुन रहल छौ हम? हाँ बाबू, हम मिले छलियै ओकरा से और भाभी जे देखल के तऽ हमरा हाथ पकड़ के घिचने लऽ आयल। आखिर हम तोरा सबसे पूछा चाहे छियै की बुराई छै ओकरा में जे हमरा ओकरा से मिलऽ नहीं दै छै तू सब? आखिर की बुराई छै? अच्छा तऽ तू हमरा से पूछे छै की बुराई छै, तऽ तू इएह बता ओहि लड़का में की अच्छा छै जे अपन मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा सब छोड़ कऽ आ तू ओहि लड़का से जाइ छै बार बार मिले ले? बाबू हमरा पता ये कि तोरा जी का धन दौलत नहीं छै ओकरा पास, तोरा जी का नाम और शान शौकत नहीं छै ओकरा पास, लेकिन एकटा बात हमरा अच्छी तरह से पता ये, वो दिल के बहुत नीक आदमी छै बाबू, दिल के बहुत साफ छै वो, ओकरा में कोनो बुराई नहीं छै, कोनो बुराई नहीं। दिल के साफ रहला से या तोरा पसंद एला से हम ओहि लड़का के पसंद किनो नहीं कऽ सकै छी। अरे हम ओहि लड़का के पसंद करबै जे हमरा बराबरी कर रहे। आ ओहि फटीचर के कहे नहीं छै बाबू ना भैया सबसे बड़ा रुपैया। एहि युग में जकरा पास पैसा छै ना उएह अपना परिवार के चला सकैया। आ ओहि लड़का के तू पसंद कर छै जकरा चार पर खर ना कान पर बीड़ी, ओकरा पसंद करबे तू? बाबू एक बार तू ओकरा से मिल रहा, मिल रहा अपने आप समझ जब कि लड़का केहन छै। ओकरा से मिलला के बाद आगे तू जे कहबा हमरा मंजूर छै बाबू, लेकिन एक बार हाथ जोड़े छियै ओकरा से मिलला, एक बार मिलला। तो ठीक छै, अगर तोरा उ लड़का एते पसंद छौ तो ओहि लड़का के बजा, हमहूँ तो देखियै उ लड़का में की छै जे तोरा पसंद एलो। की बात एकाएक फोन कऽ के अपना घर पर बजेलू हमरा? आइ अहाँके इम्तिहान के घड़ी है। इम्तिहान के घड़ी? हाँ, हमर बाबूजी ना अहाँके पसंद करे छथिन। अहाँके बाबूजी हमरा पसंद करे छथिन? हाँ। अच्छा। और हमरा कहलखिन कि फोन कऽ के बजा। आखिर हमहूँ तऽ देखियौ कि जे लड़का के तू पसंद करे छी वो आखिर केहन छै। एहन बात कहबाक चाही ने, तो बढ़िया कपड़ा पहिर के अइतियै ने। अरे हम तो सोचलियै जे अहाँ सीधा मिलऽ लए बजेलू हन, तऽ कनि मुँह कान बना लै छी। अरे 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 कपड़ा लत्ता में की रखल छै? सबसे ज्यादा पहले मैंने रखे छी व्यवहार। अरे घर के हम दामाद बने वाला छियै, तऽ हमर ससुर जी हमरा देखऽ खातिर बजेलखिन हन, तऽ कनि झीट फीट में रहऽ पड़तै ने। कोई बात नहीं सरकार, एगो बात कहू, जैसे छी वैसे बहुत नीक। एगो बात कहू की? हम तऽ फुरने पहिर कऽ चलि एली, हम तऽ दूध लऽ कऽ गेल छलियै बाजार। कोनो बात नहि, ओते नर्वस नहि होय के छै। अच्छा। हाँ। सही बात। हाँ, जे रहते इहे में बात करबै। हाँ, और एकटा बात ध्यान रखब, हमर बाबूजी कनि कड़क टाइप के छथिन। हाँ। हाँ, तऽ कनि कुछ जे पूछब जे भी बात ओकर सही से जवाब दे। ठीक ठीक पक्का? कनि स्नो पाउडर लगा दियौ ने। वैसे ही बहुत नीक छी अहाँ। चलू अंदर। अरे बाप रे बाप, अहाँके तऽ घर दुआरि बहुत बड़का अइ, एकर तऽ कनिको बराबरी नहि हमर घर भेल छै। अरे बाप रे। अरे घर छोटा है बड़ा, घर तऽ घर होइ छै और घर एक मंदिर के समान होइ छै। तैयो कते सुंदर यऽ घर, भगवानो छथिन। जय हो, जय माता दी, जय माता दी। केम्हर छथिन बाबूजी? अंदर छथिन, आउ ना। चलू। अरे अरे बाबा की की करै छी अहाँ? की भेलै? नहि पैर में पहिरा दियौ, कोई लऽ जेतै। ए नहि कोई लेतै, लऽ जेतै। बाबूजी जहाँ गोर लगबै। हाँ हमर बाबूजी इएह भेलखिन। ई तऽ उएह हम लड़की जे अपना सबके बतियाइ छलै तऽ अहाँके खींच कऽ लऽ गेल छलै। हमर भाभी। अहाँके भाभी? पहिले भाभी के गोर लगिए कि बाबूजी के? बाबूजी के। अच्छा कहलहुँ गोर। बाबू हम हिनकर परिचय दै छियै। तोरा कोनो परिचय दै के जरूरी नहीं छै। अरे जकरा हम बजेलियै हन वो अपने आप आबि के हमरा परिचय देते। कन्या। जी बाबूजी। फूफी के लऽ जाओ बाहर, दरवाजा लगा देबै। फूफी हम असगरे कथी कथी जवाब देबै? हमर बाबूजी जे भी पूछथिन ओकर सही सही बस जवाब देबै, ठीक छै? अरे चलू ना, बियाह करेला तरफराय देला। हां हे भगवान जी, हमर बाबूजी जे भी सवाल पूछे हुनकर सही सही जवाब दऽ दे, बस सही सही जवाब दऽ दे। देखो बाबूजी, हमर नाम दीपक है और टिन्ही टोला पर हम रहै छी। बचपन में हमर बाबूजी गुजरि गेलखिन। दू भाई छी हम, बड़का भाई बाहर कमाइया हमरा और हम घर के काम काज सम्हारै छियै। ओना पढ़ाई लिखाई ग्रेजुएशन हम केने छियै, काफी फॉर्म सब भरलिए हम और अहाँ सबके आशीर्वाद रहतै तऽ कतहु ने कतहु हमरा नौकरी लागि जेतै। नौकरी लगलो नहीं? नहीं लगले हन नहीं, लेकिन फॉर्म भरलिए हन रेलवे में, बैंक में, हर जगह कहीं ना कहीं तो नौकरी लगना ही लगना है। बस कर। अरे कलयुग में भगवान के दर्शन केनाइ आ सरकारी नौकरी पेनाइ दोनों बात बराबर हो जाए छे। अरे तोरा संतान देखी गल लाखों हजारों पढ़ लिख के भैंसी चरा रहल छे। अरे नौकरी चाकरी ओकरे मिले छे जकरा पास पाई कौड़ी रहे छे। अच्छे गरीब रहे छे ना उनके रोड पर बौआइते रहि जाइ छे। तू की चाहे छी? तू पढ़ लिख लेलही तऽ नौकरी हासिल कऽ लेबही। देखियो देखियो बाबूजी, हमरा पता यऽ कि नौकरी भेनाइ या नहीं भेनाइ ओ तऽ बात के बात छै, लेकिन हम अहाँके बेटीके कहियो दुख नहीं देब। एक बेर शादी भऽ जेतै तऽ हम ओकरा कोनो चीजके कमी नहीं हुअ देबै। हाथ जोड़ै छी, ई रिश्ता स्वीकार कऽ लियौ अहाँ। चुप रह। हमरा बेटी के साथ तू शादी करे ला चाहे छी? अरे हमरा बेटी से शादी करे के लेल ओकर मेंटेनेंस के खर्चा कतऽ से आनबही तू? कोन घर में रखबी तू? कमाई छी ओते रुपया, जते रुपया हम अपना बेटी के खर्चा करै छी। देखियौ हमरा पता यऽ कि अहाँ जकाँ हमरा एते दौलत शोहरत नहीं छै, लेकिन एगो बात जरूर छै, कतबो किछु भऽ जाए लेकिन अहाँके बेटीके हम कहियो दुख नहीं देब। अरे रहै लए घर अहाँ जकाँ आलीशान बंगला हमरा नहीं है, लेकिन एते जरूर छै कि अहाँके बेटी ओहि घरमे सुखी से रहत। चुप रह। कते कमाइ छी जे हमरा बेटी के मेंटेनेंस करबही? कते कमाइ छी? अरे अहाँ किया घबराइ छी? जरूरी थोड़े छै कि दुनिया में जतेक अमीर छै ओकरे बियाह होइ छै, कि गरीब के बियाह नहीं होइ छै, कि गरीब नहीं जिए छै, कि गरीब खाना नहीं खाइ छै, कि गरीब के रहै लए घर नहीं होइ छै। देखियौ हम बेर बेर कहि रहल छी कि हम अहाँके बराबरी के नहीं छी, लेकिन एहि योग्य जरूर छी कि अहाँके बेटी के हम सुखी रखब, कहियो ओकरा कोनो चीज के कमी नहीं हुअ देबै। जमीन पर रहने वाला कीड़ा आसमान में उड़े के सपना देख लेते तो गलते छे रे। ई ले चप्पल, 50 रुपया के चप्पल पहन के आ साइकिल पर चढ़ के हमरा बेटी से रिश्ता जोड़े ले ना। ई आलीशान बंगला देखै छी ना, बचपन से लऽ के अखन तक हमर बेटी ऐसो आराम में रहले, सुख में रहले। आ की चाहे छी हम अपना बेटी के तोरा घर में शादी कऽ के अपन नर्क में बेटी के छोड़ दे? चुप रहू। अहाँके आलीशान स्वर्ग अइ और हमर ओ घर नर्क भऽ गेलै। कम अहाँ अपन पाइ रुपैआ के कम अहाँ घमंडी देखाउ। घमंड तऽ रावण के भी नहि रहलै तऽ अहाँके कतऽसँ रहत? सोना के लंका तऽ रावण के भी जेकर राख भऽ गेलै, तऽ अहाँ एहि घर पर मे घमंड कऽ रहल छी। अहाँ बेर बेर हमरा, बेर बेर हमरा गरीबी के, बेर बेर हमरा गरीबी के अहाँ नीचा देखा रहल छी। हर गरीब इंसान ही एक दिन बड़ा बनै छै और अहाँ हमर बेर बेर गरीबी गरीबी नीच नीच कहि कऽ हमर बेइज्जती कऽ रहलहुँ हन। गरीब के गरीब नहीं कहबै तऽ की कहबै? मात्र हमरा एहन लेवल छौ तोहरा छौ। लेवल के अहाँ बात करै छी तऽ एक बात कान खोलि कऽ सुनि लिअ। लेवल के अगर बात कऽ रहल छी ने अहाँ, तऽ आब उएह दिन अहाँ ओतऽ आयब जहिया हम अहाँके लेवल के भऽ जायब, जहिया अहाँके बराबरी के भऽ जायब। और अहूँ वादा करू कि तहिया जाकऽ अहूँके अपन बेटीके हाथ हमरा हाथमे अहाँ देबै। गरीब जे चाहते हमरा एहन लेवल में चलि एतै तहन तऽ बाप रे बाप दुनिया बदलि जेतै। ई की तू भकुआ के एले हन? एना कर, पानि राखल छै गिलास में, पानि ढार आ जो काँची पहिले पोछा। काँची साफ कऽ के एलियै हन। भकुआयल अहाँ छी, कियाकि धन दौलत देखैत देखैत अहाँ आन्हर भऽ गेलहुँ हन। अहाँ एतऽ तक कि इंसान के भी पहचाननाइ अहाँ बिसरि गेलियै हन। सिर्फ अहाँ अपन लेवल के पहचानै छियै, लेकिन लेवल हमरो कहियो बनतै, हमहूँ कहियो अहाँके बराबरीमे बैसबै। और ई वादा कऽ कऽ जाइ छी, हम तहिये अहाँसँ मिलब जहिया अहाँके बराबरीमे भऽ जायब। चलै छी हम। अहाँ की कऽ देलियै? की एना सोना बाबू के कहि देलियै? अरे 5 रुपया के बात करै छी, कहिया अहाँके पास ओते पैसा यार? कहिया? अहाँके बाबू धन दौलत के घमंड में चकनाचूर है और इंसान के इंसानियत भी बिसरि गेल हन। ओ सिर्फ पाई के चिन्है छै। लेकिन हम एगो बात अहाँके समझा दी, हमहूँ गरीब छियै लेकिन इज्जतदार छियै। एतेक बेइज्जती तऽ कोई केकरो नहि करै छै जतेक बेइज्जती अहाँके बाबू हमर केलक हन। अरे मानै छी कि हम गरीब छी, मानै छी कि अहाँ जकाँ हमरा धन दौलत नहीं है, लेकिन हमहूँ एक इंसान छी ने और हमरो पास दिल है ने। कॉफी हम जा रहल छी। हम अहाँ से भाव, हम अहाँ के बाबू से वादा केलहुँ हन कि हम तहिए अहाँ से मिलब, तहिए अहाँ के हाथ मांगे ले आयब जहिया अहाँ के बराबरी के हम भऽ जायब। ताहि दुआरे, ताहि दुआरे हमर इंतजार करब, हम जरूर आयब एक न एक दिन और अहाँ के लऽ जायब। तब तक, तब तक बस याद के सहारे दिन बिताओ। कोना याद के सहारे अपन दिन बिताओ। कते मुश्किल से बाबू के मने न चली गया, सारा बात बन जते है कि बच्ची मन भर आगे साथ रहे, लेकिन आज की करे रही है? अगर अपना दोनों आदमी अगर सच्चा प्रेम के नेबै तो जरूर मिलन हेतै और एक न एक दिन अहाँ के डोली हमरे घर जेतै। एहि हाथ में, एहि हाथ में कहियो न कहियो हमरे नाम के मेहंदी लगतै। ताहि दुआरे हमर इंतजार करो, हम जरूर आयब और अहाँ के बाबू सँ अहाँ के हाथ मांगि कऽ लऽ जायब। अरे ओ कायर इंसान होइ छै जे कोनो लड़की वाला के घर से लड़की के भगा कर लऽ जाइ छै। सच्चा आशिक तऽ उ होइ छै जे सच्चा मोहब्बत कऽ कऽ और हाथ मांगि कऽ लऽ जाइ छै। ताहि दुआरे हिम्मत और हौसला राखब और हमर इंतजार करब, हम बहुत जल्द अहाँ से मिलब। दीपक, दीपक। बस आब हमरा जाइ सब अहाँ नहीं रोकू, नहीं तो हमर सारा वादा टूट जायत। हमर इंतजार करब। तोहर यार तोरा पीठ देखा के चलि गेल आ जते तोरा भूत चढ़ल छलो प्यार के सबटा उतरि गेल। हाँ आब तोहर यार कभी मिले वाला नहीं है आ न ओकरा से तोरा शादी होतै। अब जे हम चाहबै सेहा होतै, कियाकि ज्यादा दिन तोरा ई घर में बैठा के रखे वाली नहीं छियो। हाँ बियाह शादी करके तोरा सासुर भेजबो। नहीं मुझे कहने करब, हमर दीपक कहिए गेलै, अहाँ हमर इंतजार करब। अब हम इंतजार करब, दोसर जगह शादी नहीं कर सकै छी। दोसर जगह शादी नहीं कथी दीपक के साथ बियाह होतो। तोहर सपना कभी भी पूरा नहीं होतो और हम जे चाहबै सेहा होतो। या भौजी दीपक से शादी करे है, आबै ते खेल में मजा। भाभी गोर लागै छी, हम बाहर जा रहल छियै। अहाँ बाहर जा रहल छियै? हाँ। की बात? किछु एहन भऽ गेलै जाहिके कारण हमरा बाहर जाय पड़ैया। आइयो बौआ, ने हम अहाँके किछु कहलियै ने अहाँके भैया किछु कहलक, तऽ अहाँ अचानक किया बाहर जा रहल छियै? की बताउ भाभी, हम फोफी के कहला के बाद ओकरा घर पर गेल छलियै ओकरा बाबूसँ हाथ मांगे लए, लेकिन ओकर बाबू पैसा के घमंड में एते चूर छै कि ओ हमर कहलकै कि तोहर हमरा सामने की औकात छौ, तू तहिया अइहे हमरा बेटी से हाथ मांगे लए जहिया तू हमरा बराबरी भऽ जइहे। ताहि दुआरे हम फोफी से वादा केलियै कि फोफी हम तहिए एबो तोरा से मिलऽ लए जहिया हम तोरा बराबर के भऽ जेबो। ताहि दुआरे हम सोचै छियै भाभी कि हम परदेश जाओ, कमाओ खटाओ और ओतऽ से कमा खटा के आबू तऽ ओकरा बाप के देखाबू कि एक गरीब के बेटा भी किछु कऽ सकै छै। ये बौआ, बाहर में कतौ पर रुपया पड़ल छै जहाँ जेबै उठा के लियेबै कोठा अटारी बना लेबै? आँय, कहाँ से ओते रुपया लेके चलि एबै तुरंत? कहाँ से फोफी के बाबू के बराबरी कऽ लेबै? केना बियाह शादी कऽ लेबै से अहाँ कहू तऽ? भाभी एगो कहावत छै कि कागज के कश्ती से नौका पार नहीं होती, कागज की कश्ती से नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। हम कोशिश तऽ कऽ सकै छियै ने भाभी, ताहि दुआरे हम बाहर जेबै, बाहर जेबै, मेहनत करबै और मेहनत कऽ कऽ पैसा कमा के अयबै, ओकरा बराबरी वाला बनि कऽ देखेबै और तब फोफी के दुल्हन बना के घर में आनबै। दुल्हन अगर कहियो फोफी बनतै तू हमर। ये बौआ, हमरा तऽ डर लगे, अहाँ कहियो बाहर भीतर नहीं गेल छी, अहाँ केना बाहर में रहबै नहीं रहबै, की खबै की पीबै, कतऽ रहबै नहीं रहबै, हमरा तऽ टेंशन हो रहल यऽ। अहाँ आशीर्वाद दियौ जे अहाँके दियोर जतऽ भी जाय ओतऽसँ खूब बढ़िया कमा खटा कऽ अबै और जे वादा कऽ कऽ हम फोफी से जा रहल छी ओ वादा पूरा करी। ताहि दुआरे हम समय समय पर फोन करैत रहब, भैया से कहि देबै जे बात किछु एहन छलै जे हमरा जाय पड़ल। ठीक छै भाभी, बहुत जल्दी हम लौट कऽ आयब। बीच बीच में अहाँ फोफी से मिलैत रहब। ठीक। और फोफी के कहि देबै कि हमर इंतजार करतै, बहुत जल्द हम एबै और ओकरा दुल्हन बना कऽ ओहि घर से अपना घर में आनबै। बाबू, हम तोरा सामने हाथ जोड़ै छियै, तोहर पैर पकड़ै छियै, हमर शादी दोसर जगह नहीं करबा बाबू, हमरा दोसर जगह शादी नहीं करे के या, कियाकि हम तो दीपक से प्रेम करे छियै ना, और दीपक को हमरा से कते प्रेम करे, वो हमरा पावे खातिर तोहर शर्त पूरा करे खातिर बाहर कमाई करे लगे, ताकि कमा के आओ, कमा के आओ तो हम तोरा से शादी करू। हमरा से वादा कर के गेल छै दीपक, हमरा से वादा कर के गेल छै कि पाई कमा के अयबो तब तोरे से शादी करबो, और हम दीपक के अलावा केकरो और के बारे में सोच नहीं सकै छियै। बाबू देखो तोरो से वादा के ना, हमरा दीपक के इंतजार करा दा बाबू। ज्यादा फटर फटर नहीं बाज हमरा सामने में, लबर लबर नहीं बाजल कर। बोले तो कोई बेटी अगर बाप के सामने एक ज्यादा फटर फटर बात है वो शोभा नहीं देते। देख बेटी, बरसात के महीना साउने भादो रहै छै, अंधीना जो बरसै छै ना वो बरसात के महीना नहीं कहै छै। हमर कहे के तात्पर्य ये है बेटी कि अपन सबके जे शान शौकत छै ना, जे लेवल छै वो लेवल के मेंटेन कऽ के चले पर छै, मेंटेन कऽ के। उ चाहे कतबो परदेश में जाके कमा खटा लेते ना तो अपना लेवल में कहियो नहीं आबि सकैया, कहियो नहीं। परदेश में कथी छियै? पैसा के गाछ छै जे जाके डोला दियौ पैसा कमा के चलि आबू। नहीं तो एगो कहावत में छै, नहीं राजा के 9 मन घी हेतै आ नहीं रानी नचती। ताहि दुआरे हम आ तोहर भौजाइ फैसला लेलियौ हन कि तोहर जल्द से जल्द शादी कऽ कऽ तोरा सासुर भेज दी। अरे सोचने तो छलहुँ हम बहुते किछु, सोचलहुँ कि अपना बेटी के एहन घर में शादी करी जे घर में राज करे, रानी बन के रहे। जे लेवल में हम छी उहे लेवल में अपना बेटी के शादी करब, लेकिन तू हमर सारा सपना के चूर चूर कर देले। हमरा सबके इज्जत के बारे में तोरा कनको ख्याल नहीं एलो, हमर पगड़ी के मिट्टी में मिला देले। तै दुआरे हम तोरा एहन घर में शादी कर देबो जे ओहि घर में तू जिंदगी भर चूल्हा फूकैत रह जेबे, आँखि से लोर टप टप बहाबैत रह जेबे। उहे होइ छै जे विधि करै छै रचनमा, बेटी बेचारी होइ छै दौलत पराई। जे इंसान सोचे है से कखनो होय नहीं छे, और जे नहीं सोचे है अक्सर कर वो भ जाय छे। अपना दुनू गोटे एक दूसरे से अत्ते वादा केने छिए, लेकिन फिर भी मान के चलू अगर काल्हि जाकऽ केकरो और से हमर शादी भ जेते, केकरो और के घर हम दुल्हन बन के चल जेबे, त की दोसर के घर में दोसर के दुल्हन बनल हमरा अहाँ जे देखबे तब वहाँ पर की बीता कि देख पेबे दोसर के साथे हमरा। भगवान करे कि हम कहियो दिन नहीं अबे, कियाकि दोसर के घर में दोसर के दुल्हन बन के हम अहाँ के कहियो नहीं देख सकै छी। पता नहीं उ दिन केहन हेतै जै दिन हम अहाँ के दोसर ओतऽ देखबै। हमरा नहीं लगैया कि शायद हम अपने आप के रोकि पेबै, हमरा नहीं लगैया कि शायद हम अपने आप के रोकि पेबै। बस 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 एते एते रोकि देबै, एते रोकि देबै, बस आबि गेलै अपन गाँव। कालू भैया अथी नहीं छै, मोबाइल से पैसा दऽ दैतियै? छै, लाउ ने मोबाइल से दऽ दे। अच्छा एते कऽ दै छी अथी। चलू चलि गेल अहाँके मोबाइल पर। आहा ए भाभी के फोन कऽ लै छियै। हेलो। हाँ हेलो दीपक बउआ, स्टेशन पहुँच गेलियै? हाँ भाभी, कालू की गाड़ी से उतर गेलियै हन, बस अपना गाँव वाला रास्ता में छी। ओ गाँव वाला रास्ता में छियै? कखन घरे पहुँचबै तऽ? बस 5 मिनट में आबि जेबै। ऑटो वाला जे छै से ओतऽ गाँव के वाला मोड़ जे छै ने ओतऽ तक छोड़ि देलकै हन, और बस 5 मिनट से 7 मिनट तक में अहाँ पहुँच जायब। सुनू ने, कहलहुँ कि बढ़िआँ से खाना पीना बनायब, कियाकि ट्रेन 2 दिन के झमारल एलहुँ हन ट्रेन में। ट्रेन में तऽ बुझिते छियै केहन खाना पीना मिलै छै, कनिको बढ़िआँ खाना पीना नहि छलै। ठीक छै बौआ, अहाँ ओहिसँ लए तनिको टेंशन नहि लियौ। ये बौआ हम तऽ खूब नीक से दालि भात पापड़ तिलौरी अपना हाथ से खूब नीक से बनेबै अपना देवर ला। अहाँ आबि तऽ जाउ खाली घरे। ठीक छै भाभी, राखै छी। ठीक ठीक छै, आबै छी। हां ठीक है ठीक है, रखू बौआ, जल्दी से आउ घरे, जल्दी से। गेदाइ गेदाइ हमर दियो और कते दिन पर आबि रहल छै घरे, नीक नीक तऽ बना दै छै अपना हाथ से। दीपक, ड्राइवर जी गाड़ी कनी रोकू ना। गाड़ी किया रोका देली? एक मिनट कनी हम आबै छी, आबै छी, बस एक मिनट रुकू अहाँ। ई कथी दुल्हन बन कऽ और ई यहाँ के मांग में सिनूर, ई सब केना भऽ गेलै? अरे फोपी, हम अहाँ के कहने छलहुँ हन कि हमर इंतजार करब, हम बहुत जल्दी लौट कऽ आयब। कथी हमरा पर में भरोसा नहीं छलै हन? कि हमरा प्यार पर विश्वास नहीं छलै हन? पता ये अहाँ के बाबू से वादा केला के बाद हम एतऽ से गेलहुँ, राति दिन मेहनत केलहुँ, कमेलहुँ खटेलहुँ, राति दिन सिर्फ अहाँ के सपना देखै छलहुँ, कहिया ओ दिन एतै जहिया अहाँ मांग में हम सिंदूर भरब और अहाँ दुल्हन बन कऽ हमरा घर जेबै। लेकिन हमरा अबै से पहिले अहाँ दोसर साथ शादी रचा लेलहुँ, ई बढ़िया नहीं केलहुँ, ई बेवफा सनम वाला अहाँ बात करू। दीपक, हम बेवफा नहीं छी, हमरा पते पर सामने लगा, हम बेवफा नहीं छी। अरे अरे बिसरि गेलियै ओ दिन, बिसरि गेलियै ओ वादा, बिसरि गेलियै ओ कसम की अहाँ कहै छलियै हन? याद करू ओ दिन, याद करू कि अहाँ की कहै छलियै कि जहिया कहियो भी दुल्हन बनब तऽ सिर्फ अहाँ के और अहीं के घर दुल्हन बन कऽ जायब। याद करियौ ओ दिन। हो आजा आजा पिया अब तू आजा, देख तो कैसी हालत हुई है, आके हमको गले से लगा जा, तुझसे मिलने की चाहत हुई है, आजा। ओ दीपक, अतऽ बैसल छियै? ओ फोपी, अतऽ बैसल छियै? अहीं के इंतजार करै छलहुँ हन, बैसू। ओ हमर इंतजार? हाँ, की बात, आई कोचिंग में बहुत देर भऽ गेल की? हाँ, लड़की सबसे बातचीत करे में ना सबके छोरी में टाइम लग गेलै हन। की बात, 2 दिन से अहाँ एबो नहि करै छी, मिलबो नहि करै छलहुँ हन? किया सरकार के ज्यादा बेचैनी भऽ गेलै, 2 दिन नहि मिललियै तऽ? अहाँ के पता यऽ ने कि अहाँ से जब एको दिन नहि मिलै छी तऽ बेचैनी और हमरा बढ़ि जाइ छै, ताहि दुआरे सोचलियै कि चलू अहाँ तऽ हमरा से नहि मिललहुँ, हम ही अहाँ से मिल लै छी। और मिलू कतऽ? अहाँ के घर पर जायब तऽ अहाँ के बाबूजी तऽ हमरा देखऽ लए चाहै नहि छथिन, अहाँ के खरूस भाभी ओकरा तऽ हम सोहाइ नहि छियै, देखते मात्र भनभनी के बीमारी पकड़ि ले है, तऽ हम कहलहुँ कि अहाँ कोचिंग से जखन आयब तऽ रस्ते में मिलल जायब। कहलहुँ कि हर दिन हमरा से मिलल करू, पता नहीं अहाँ के जखने नहीं देखै छी तऽ और घबराहट बढ़ि जाइए और बेचैनी बढ़ि जाइए। हमरा तऽ ई डर लागैए कि काल्हि जाकऽ अगर अहाँ के कतौ और बियाह शादी भऽ गेल। बस करू, हकीकत कहै छी ई अमीरी और गरीबी के देवार जे छै ई हमरा दुनू के कहियो मिलऽ देतै कि नहीं मिलऽ देतै से समझ नहीं अबैया। अरे किया नहीं मिलत देतै, जरूर मिलबै अपना दुनू गोटे। अरे और अमीरी गरीबी के दीवार अपना दुनू के बीच में कखनो नहीं आबि सकै है। हम तो दुल्हन बन के सिर्फ और सिर्फ अहीं के घर जेबै, अहाँ के दुल्हन बन के। और बताइए, और काल्हि जाकऽ हमरा से ज्यादा कोई पाई वाला आबि गेलै तो हमरा और अहाँ के बीच में कभी पैसा नहीं आ सकैया। हमरा से ज्यादा पैसा वाला मिल जाए तब तो अहाँ ओकरा ओतऽ बियाह भऽ कऽ चलि जेबै, तऽ हमरा ओतऽ थोड़े एबै। कखनो नहीं, पक्का पक्का। अरे जेहन है हमर दीपक, हमरा ओहने पसंद यऽ, भले जेना रखते नून रोटी खिया के रखते, टुटली मरैया में रखते, हम वह में खुश रह लेबे। वादा करै छी अहाँ? पक्का वादा यऽ, और एक न एक दिन दुल्हन बन के हम अहीं के घर जेबे, अहीं के घर। देखो सबटा बात हमरा याद यऽ, लेकिन हम की करू, हम मजबूर चलो, बेबस चलो। कतेक के बाबू के समझलिए, भौजी के समझलिए, कोई हमर बात नहीं मानला और हमर मर्जी के खिलाफ हमर शादी इनका से कर देला। बहुते कहलिए हम कि हम दीपक से प्यार कर छी, हम उनका सिवा केकरो से शादी नहीं कर सकै छी, लेकिन तैयो हमर शादी करा देला। एहिमे हमर कोनो दोष नहीं, हम तो अहाँ के इंतजार करे छला। सही बात कहलहुँ, सही बात कहलहुँ, अहाँ के एहिमे कोनो दोष नहीं है। अरे ई सब नसीब के खेल होइ छै, कहै छै ओनाहितो भी कहल जाइ छै कि शादी बियाह तऽ ऊपर से जोड़ी बनि कऽ अबै छै। इंसान कतबो चाहते केकरो साथ बियाह करे के, अगर ओकरा साथ ओकर जोड़ी बंधन नहीं ऊपर से बनल रहते तो कहियो बियाह नहीं भ सकैया। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो ये दुआ है हमारी, सदा खुश रहो ये दुआ है हमारी। के बिना नहीं रह सके छी। नसीब के सारा खेल छे, नसीब के। फफी ई हमर और अहाँ के ई आखिरी मिलन ये, आई के बाद बिसरि जाब कि कोई दीपक छलै जकरा हम प्यार मोहब्बत केने छलिए। हम अहाँ के मांग में सिंदूर भर गेल, अहाँ केकरो और के अमानत छिए। वो बहुत खुश नसीब हेतै जकरा अहाँ सन के दुल्हन मिलले, बहुत खुश नसीब हेतै। जाओ और अपन घर बसा लियो, जाओ और अपन घर बसा लियो। नहीं फफी ऐसा आगे किछ भी नहीं कहो जो हम अहाँ के छोड़ के जा नहीं सकी। जाओ और अपन नया जीवन के शुरुआत करू। वाह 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 दोस्त वाह। अरे दिलवाले तो बहुत देखलो, मगर ऐसा दिलवाला हम पहली बार देखलो। मोहब्बत के कुर्बान क के दोसर के घर बसावे के कोशिश करे छे, मगर नहीं दोस्त। अरे हम अपन घर बसा के और अहाँ के मोहब्बत के हम कुर्बान नहीं करे देब, नहीं करे देब। अरे बेशक हम हिनका मांग में अपन नाम के सिंदूर दरलिए, मगर ई सिर्फ नाम के लिए। अरे इनका मन मंदिर में तो अहाँ बसल छिए, हम नहीं। ई अहाँ से प्यार करे, सच्चा मोहब्बत करे, हमरा से नहीं। जोर जबरदस्ती कऽ के हम एकरा तो लऽ के चलि जेबै, मगर की कोई फायदा नहीं भेटतै हमरा। ई हमरा से प्रेम करबे नहीं करतै, हमरा लग खुश रहबे नहीं करतै। एगो सच्चाई हमहूँ बता दै छी। हाँ हम एकरा से मोहब्बत करै छलियै, करै छलियै, लेकिन आइ के बाद ई अहाँ के ये, और अहाँ बहुत भाग्यशाली छी कि अहाँ के एतेक सुंदर पत्नी मिलल। ताहि दुआरे लऽ जाओ और ई देवी समान पत्नी के लऽ जाके एक नया जीवन के शुरुआत करू। जाओ दोस्त जाओ। दोस्त एक बात हमहूँ अहाँ के कहि दै छी, अरे लड़की तो हमरा बहुते भेट जेतै, एक से एक सुंदर लड़की भेट जेतै, मगर जे सच्चा मोहब्बत करे छै ओ बस पहली बार भेटै छै। दोस्त ई अहाँ से सच्चा मोहब्बत केलक या, हमरा लग ये खुश नहीं रहते, ई अहाँ लग खुश रहत। ई लिया मोर माला, एकर हकदार अहाँ छी, ई हम नहीं छी एकर हकदार। लिया और आइए के आइए अहाँ दुनू जाओ कोई मंदिर में जाके विवाह कऽ लिया। हमरा की, अरे तो हम बुझबै, एगो हम सपना देखे छलियै, सपना देख देखते आँखि खुललै आ सब अदृश्य भऽ गेलै।